बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एसाया के पोथी के 40म अध्याय में पहुँच गेल छी। 40म अध्याय एसाया के पोथी के अंतिम विभाजनक लग आनैत अछि, अर्थात लऽ कऽ अहाँक वा हमरा आनैत अछि। एहि पोथी के प्रथम और अंतिम विभाजन में बड तेज समानता छल। पहिल विभाजन में राजाक ऊपर एकाधिकार सँ अछि आर प्रभु यीशु मसीह के आगमन आ हुनक पावन पवित्रतम प्रेमक बताओल गेल अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल दुख उठौने छथि। दुख उठा कऽ हुनका लेल ओ उद्धारक द्वार खोलैत छथि। हुनक दोसर आगमनक विषयमे तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी दोसर आगमनमे ओ अपन लोकक संगे राज करताह आर जे लोक एहिठाम रहतथि हुनका संगे ओ न्याय करतथि आ जे जेहन काज केने छथि हुनका संगे ओ ओही तरहक न्याय करतथि। अध्याय 6 मे हमरा लोकनि मुकुटक विषयमे बताओल गेल छल। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 53 मे सेहो देखब। अर्थात प्रथम विभाजनक विषय वस्तु छल परमेश्वरक सरकार, अर्थात संपूर्ण संसारक सृष्टिकर्ता के सरकार और प्रशासन, और वएह अछि कि प्रभुक अनुग्रह में मनुख के लऽ अनैत अछि। परमेश्वरक दया आ कृपा आ अनुग्रह सब मनुख जाति के ऊपर होइत रहैक एकटा इहो विषय वस्तु छल। प्रारंभिक शब्द अछि आराम आ एहि बातसँ अहाँ अंतिम प्रभाग में प्रवेश कऽ रहल छी। ध्यान दियौक, प्रारंभिक शब्द अछि आराम, एहि बातसँ अहाँ वा हम एहि अंतिम प्रभाग में प्रवेश कऽ रहल छी। एसाया के पोथी के प्रभाग में, अर्थात अंतिम विभाजनक के प्रभाग में, एहिठाम उद्धारक बातक बताओल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह के उद्धारक इजोतक विषय में बखान कयल गेल अछि। आ यैह अद्भुत बात परमेश्वरक दिस मनुख के लऽ जाइत अछि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभुक दिससँ आराम। एक बेर आर ध्यान दियौक, प्रभुक दिससँ आराम। अहाँक परमेश्वर ई कहैत छथि, हमर प्रजाक शान्ति दिअ सकैत, अर्थात हमर प्रजाक शान्ति भेटिके। हमरा संगे एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ। एहि अध्यायक अर्थात 40म अध्याय के एक पद में हमरा संगे देखियौक, अहाँक परमेश्वर ई कहैत छथि, हमर प्रजाक शान्ति दियौक शान्ति। मत्तीक रचल सुसमाचार 11 अध्याय के 28 पद में एहि बातक बतायल गेल अछि जे प्रभु यीशु मसीह कहैत छथिन, हमरा लग में आउ, हम अहाँके शान्ति देब। किएक प्रभु यीशु मसीह हमर बोझा के उठाबैत छथि। ओ कहैत छथिन कि अहाँके बोझा उठेबाक लेल हम तैयार छी, अहाँ अपन बोझा हमर कपार पर दऽ दियौक, हम ढोइब। दोसर कुरिन्थियोक पोथी 1 अध्याय तकर 3 आ 4 पद एहि बातक दिस इशारा करैत अछि। तकरा बाद यूहन्नाक रचल सुसमाचार 14 अध्याय तकर 16 पद सेहो एहि बातक कहैत अछि। अर्थात ओहिठाम बताओल गेल अछि कि परमेश्वरक शान्ति जँ अहाँक जिंदगी में रहत तऽ अहाँ खूब आनंदित भऽ जायब आ प्रभुक अजूत शान्ति में अपन जिंदगी के आगाँ लऽ जायब। किएक तऽ आराम परमेश्वरक सिवा आर केओ अहाँक जिंदगी में नहि आनि सकैत छथि, नहि अहाँक जिंदगी में दऽ सकैत छथि। यरूशलेम सँ शान्तिक कथाक कहियौक आ ओकरा शोर पाड़ि कऽ कहियौक जे अहाँक कठिन सेवा पूरा भऽ गेल अछि। अहाँक धर्मक आ दण्डक अंगीकार कयल गेल अछि। प्रभुक हाथ अहाँ अपना ऊपर अछि, अर्थात कुकर्मीक ऊपर अछि, ओ दुगुना दण्ड पाबि चुकल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 2 मे देख सकलहुँ हेँ। इसराइलक इतिहास बताबैत अछि, एक बेर आर ध्यान दियौक, इसराइलीक इतिहास बताबैत अछि ओ अपन अपन कुकर्मक फल बेर बेर भोगने छलाह। हमरा लोकनि जहन पंचग्रंथक अध्ययन करैत छलहुँ ओहि कालमे हमरा लोकनि देखने छी कि इसराइली सब अपन कुकर्मक फल बेर बेर भोगैत छथि। कालांतरमे हमरा लोकनि आर दोसरो पोथी सबमे एहि बातक देखलहुँ हेँ आर एहिठाम ओहि बातक रूपमे लऽ कऽ 2 पदमे उजागर कयल गेल अछि। किएक तऽ प्रभुक हाथ यरूशलेमक ऊपर अछि, तहन जहन प्रभुक हाथ यरूशलेमक ऊपर अछि तहन दोसर कोनो तरहक आँच यरूशलेमक ऊपर नहि औतैक। एकर आत्मिक अर्थ इहो अछि कि जहन प्रभुक हाथ अहाँक ऊपर अछि तहन कोनो तरहक सांसारिक शक्ति अहाँक ऊपर प्रबल नहि हैत, अहाँक ऊपर मजबूत नहि हैत, अहाँक नहि सताओत। किएक तऽ यरूशलेम अपन पापक अंगीकार कऽ चुकने अछि। जँ ओ अपन पापक अंगीकार करतीह तऽ हुनक पाप क्षमा कयल जेतनि। अपन कथाक अपन वाचाक एहिठाम पिता परमेश्वर बड स्पष्ट रूपमे अपन दास यशायाक माध्यमसँ मनुख जातिक सन्मुखमे राखि रहल छथि। ओ अपन बातक एहि रीतिसँ बताबैत छथि। देखियौ पद 3 के, केकरो शोर सुनाइ दैत अछि, जंगलमे प्रभुक बाटक सुधारियोक, हमर परमेश्वरक लेल अराबामे एकटा राजमार्गक चौरस करियोक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 4 बातमे देखैत छी, अर्थात 4 बातक प्रतिपक्षमे देखैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम देखियौ पोथीमे, यशायाक पोथी 40 अध्याय आ 3 पदमे। चारू सुसमाचारक लेखक, ध्यान दियौक, चारू सुसमाचारक लेखक एहि बातक रिकॉर्ड राखने छथि। ई पद यूहन्ना बपतिस्मा दाताक ओहि पुकारक दिन हमरा लोकनि देखैत छी जे ओ शोर पारि रहल छथि कि प्रभु यीशु मसीह आबि रहल छथिन। देखियौ, हुनका लेल बाट चौड़ा करियौक, बाटक स्पष्ट कऽ दियौक, बाटक सम्हारि कऽ राखियौक, बाटक नीक कऽ दियौक। यूहन्ना बपतिस्मा दाताक दिस सेहो हमरा लोकनि एहि पदक देखैत छी आ ओतऽ इशारा कयल गेल अछि। 4 पदसँ लऽ कऽ 6 पद धरि ओहि बातक होइत ओहि सत्यापित घटनाक घटैत हमरा लोकनि देखैत छी। एहि विषयमे सुसमाचार सेहो मिलैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक उद्धारक अर्थात प्रभु यीशु मसीहक उद्धारक विषयमे आ ओ उद्धारकर्ता छथि एहि विषयमे दुनू बातक कहैत अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र पोथीके विद्वान सब एहि पदके एहि दुनू रूपमे देखैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम यशायाक पोथी 40 अध्यायके 9 पदमे देख सकैत छी। हे सिय्योनक सुसमाचार सुनाबऽ वाली, ऊँच पहाड़ पर चढ़ि जाउ। हे यरूशलेमक सुसमाद सुनाबऽ वाली, बहुत ऊँच शब्दसँ सुनाउ, ऊँचा शब्दसँ सुनाउ, नहि डेराउ, यहूदाक नगरीसँ बाजियौक, अपन परमेश्वरक देखियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यशायाह बहुत जोर दऽ कऽ एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ घबराउ नहि, अहाँ एम्हर ओम्हर नहि जाउ। सबसँ नीक वस्तु अछि सुसमाचार। ध्यान दियौक, सबसँ नीक वस्तु अछि संसारक के सुसमाचार, आ सुसमाचारसँ बढ़ि कऽ आर कोनो वस्तु नहि अछि। अहाँके प्रभु यीशु मसीहके परमेश्वरक रूपमे स्वीकार करबाक अछि, उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार करबाक अछि, कारणे मनुखक रूपमे नहि, मुदा ओहि दुनू रूपे अहाँके एहि बातक देखबाक अछि कि पिता परमेश्वर अहाँके संगमे छथि, आ एहि रीति पर अहाँ ओहि बातक बुझबाक सेहो प्रयास करबाक अछि। ई कतेक अद्भुत बात थिक। देखियौक, प्रभु परमेश्वर सामर्थ्य देखाबैत अछि, अर्थात प्रभु परमेश्वर सामर्थ्य देखा कऽ मनुखक सन्मुखमे आबैत छथि, जाहिसँ मनुख एहि बातक बुझे कि हुनकासँ बढ़ि कऽ आ दोसर केओ नहि छथिन। यशायाक पोथी 40 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। देखियौक, परमेश्वर सामर्थ्य देखाबैत आबि रहल छथि, ओ अपन भुजाक बलसँ प्रभुता करताह। देखियौक, जे मजदूरी देबाक अछि ओ हुनका लगमे अछि, आर जे बदला देबाक अछि ओ हुनका हाथमे छनि। एहिठाम ओ प्रभु यीशु मसीहक आगमनक आ विशेष कऽ कऽ दोसर आगमनक विषयमे कथा कऽ रहल छथि। ओ बड स्पष्ट वक्तव्य दऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह औताह, तहने एहि संसारक न्याय हेतैक आ उद्धारक केबाड़ जे खोजल गेल अछि तकरा प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहिठाम देखतथि जे हम उद्धारक द्वार जे खोजि कऽ राखने छलहुँ हेँ, जे खुजल छल हिनका सभक लेल, ओ बात अखन धरि नीक रीतिसँ हिनका सभक जिनगीमे लागू भऽ रहल छनि कि नहि। अर्थात प्रभु यीशु मसीहक संगे जे केओ छथि ओ हुनका संगे रहताह आ जे केओ प्रभु यीशु मसीहक संगे नहि छलाह ओ हुनका संगे नहि रहतथि। बात स्पष्ट अछि। ओ बड़ नीक बातक बाजि रहल छथि जे प्रभुक महिमामे ओ एहिठाम एहि बातक बाजने छथिन। यशायाक पोथी तकर 40म अध्याय पद 11। ओ चरबाहाक जकाँ अपन झुण्डके चरौताह, ओ भेड़ाके नेन्हाके गोदीमे नेने रहैत आर दूध पिलाबऽवालीके जकाँ शनैः शनैः ओ लऽ जेताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर कोना कऽ अपन धियापुताके रक्षा करताह, जेना हमरा सब अपन धियापुताके रक्षा करबाक कोशिश करैत छी। हमरा सब बड्ड कमजोर छी, हमरा सबसँ रक्षा पिताक जकाँ अर्थात प्रभुक जकाँ नहि भऽ सकै छै। मुदा जहन प्रभु अहाँक रक्षाक लेल तैयार छथि, रखवालीक लेल तैयार छथि, तहन अहाँ किएक एम्हर ओम्हर ताकैत छी? प्रभु यीशु मसीह चरवाहाक स्वरूपक धारण कऽ लेने छथि आ जहन ओ प्रथम बेर वा पहिल बेर आयल रहथि, ओ कहैत छथि जे नीक चरवाहा तऽ हमही थिकहुँ हेँ आ नीक चरवाहा अपन भेड़ाक लेल अपन प्राण दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 10म अध्याय के 11म पद मे देखैत छी। ओहि बातक सेहो बाजैत छथि जे हम अपन भेड़ाक लेल प्राण दऽ देब, अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक लेल प्राण देबाक लेल तैयार छथि। एहि बातक प्रभु यीशु मसीहक आगमनमे हमरा लोकनि देखैत छी कि पूर्ण भऽ जाइत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह आबि कऽ अपन लोकक लेल प्राण दऽ दैत छथिन। आगाँक पद 12मे परमेश्वरक एक परिदृष्टिकोणके हमरा लोकनि देखैत छी जे ओ सृष्टिकर्ताक रूपमे हमरा सभक सन्मुखमे देखाइ पड़ैत छथि, सृष्टिकर्ताक जकाँ लागैत छथि। पद 12 के देखियौ, के महासंघक चलू सँ नापल अछि, किएक तँ जे बात हुनका अछि आ सरंग आ सृष्टि आ धरती परक मठ जतेक अछि सब किछु हुनके मे छनि आ पहाड़क तराजू मे आ पहाड़ीक काँटा सँ ओ तौलने छथि। एहि बातक हमरा लोकनि 12म पदक आखिरी प्रभाग मे देखैत छी, आ पहाड़क तराजू मे आ पहाड़ीक काँटा सँ तौलैत छथि। ई के कऽ सकैत छथि? ई किनका बुते भऽ सकैत छनि? आ जहन अहाँ ऊपर सरंग पर जाइत छी, अर्थात स्वयं के जहन अहाँ परमेश्वरक सान्निध्य मे आनि कऽ हुनका देखैत छियनि, तऽ अहाँ पाबैत छी कि प्रभु अहाँक सन्मुख मे छथि आ हुनक आशा अहाँक सन्मुख मे छनि, हुनक इजोत अहाँक सन्मुख मे छनि आ हुनक बात अहाँक सन्मुख मे छनि। यशायाक पोथी 40म अध्याय 13म आर 14म पद एहि बातक कहैत छैक कि प्रभुक आत्माक बाट बतौनाइ अतेक आसान काज नहि थिक। केओ मनुख प्रभुक आत्माक बाट नहि बता सकैत अछि वा हुनका आत्माक बाट दऽ कऽ केओ नहि जा सकैत अछि, मुदा हुनक मंत्री सोझ गपमे केओ नहि भऽ सकैत छथि। मुदा हँ, ई बात सत्यक अछि कि ओ अपन मंत्रीके नियुक्त कऽ सकैत छथि, ओ अपन आत्माक बाटक बतबैयाके नियुक्त कऽ सकैत छथि आर एहि तरहे मनुख जातिक ऊपर हुनक सन्दर्भ, हुनक सामर्थ्य आ हुनक पराकाष्ठा सब किछु झलकि सकैत छनि। परमेश्वर अपन सब बातमे, अपन सब कक्षमे ओहि बातक राखैत छथि जे हुनका मोनमे रहैत छनि। अर्थात प्रभुक ऊपर केओ प्रबल नहि भऽ सकैत छथि, किएक तँ हुनक प्रश्न इएह छनि कि प्रभु ओहि बातसँ मनुखकेँ खूब प्रसन्न कऽ दैत छथि, किएक तँ ओहि बातक केओ नहि बता सकैत छथि। इएह कथाके हमरा लोकनि एहिठाम 13म पद आओर 14म पदमे देखलहुँ हेँ जे प्रभुक नियतिके विषयमे अभिव्यक्त करैत अछि। दोसर गपमे हमरा लोकनि नियतिके परमेश्वरक ओहि बातक देखैत छी। सोझ गपमे नियतिके परमेश्वरक प्रक्रिया बताओल गेल अछि। परमेश्वरक भेद कोना प्रकट हैत तकर एकटा बात बताओल गेल अछि। विद्वान सब कहैत छथिन कि परमेश्वरके भेद अर्थात परमेश्वरक भेदक केओ नहि जान सकैत अछि। बहुत भेद ओ लुका कऽ राखने छथि, किएक तऽ ओहि बातक विषयमे मनुखके कोनो जरूरत नहि रहैक। अहाँ परमेश्वरक अर्थात प्रभुक किनका समान बतायब और हुनका उपमा किनकासँ देबनि? दोसर गपमे अहाँ परमेश्वरक किनका समान बतेबनि और हुनक उपमा किनकासँ देबनि? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 40 अध्याय के 18 पदमे देखैत छी। अहाँ वा हम एहि बातक ऊपर बड गंभीरतासँ विचार कऽ सकलहुँ हेँ। प्रभुक किछु गुणक विषयमे मनुख जाति जानैत छथि, जेना कि ओ न्यायी छथि, जेना कि ओ परम दयालु छथि, जेना कि ओ माफ करऽवला छथि, जेना कि ओ पालन हारा छथि, जेना कि ओ इजोत करऽवला छथि, जेना कि ओ राति दिन बनाबऽवला छथि, आर जेना कि ओ सम्पूर्ण सृष्टिके रचयिता छथि। एहि तरह हमरा लोकनि परमेश्वरक किछु गुणक विषयमे जानैत छी, मुदा परमेश्वरक विशेष गुण इएह छनि कि ओ मनुख जातिसँ अथाह प्रेम करैत छथिन, हुनका अपन सृष्टिसँ बड नेह छनि। एहिके बादो परमेश्वरक एहन बहुत गुण अछि जकरा विषयमे मनुख जातिके सन्मुखमे प्रकट नहि कयल गेल अछि, किएक तऽ हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी कि ओतेक बातक आवश्यकता मनुखक नहि छनि। तैँ प्रभु परमेश्वर बहुत बातक गुप्त राखलखिन आ तकर भेद मनुखक सन्मुखमे प्रकट नहि कयलखिन। एहिठाम बड व्यंगात्मक गाथा अछि जे ओ अपन बातक बताबैत छथि, मुदा एतेक स्पष्ट कऽ कऽ नहि बताबैत छथि। एक गोटे कहलनि कि तऽ व्यंगात्मक कथा भेल। दोसर जे विश्वासी छथि हुनक की गप छनि से सुनियौ। ओ कहै छथिन कि प्रभु मनुख जातिक ऊपर अतेक दया कयलथि, अतेक उपकार कयलथि, ई की कम छैक? मुदा एहि उपकारक लेल, एहि दयाक लेल प्रभुके धन्य कहियौक, एतबे हम जानै छी। तकरा बाद हमरा लोकनि 40 अध्याय के 19 पद में देखै छी कि आकारक तऽ कारीगर ढालैत छथि आ सोनार तकरा सोनासँ मढ़ैत छथि और तकरा लेल चानीक सकल डालि कऽ ओ बनाबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरके केओ बना नहि सकैत छथि आ नहि परमेश्वरके केओ सजा सकैत छथि, नहि सम्हार सकैत छथि। मुदा मनुखक भाव प्रभुके आदर करैत छनि। इएह प्रभुक इच्छा छनि कि मनुख अपन हृदयसँ, हृदयके सच्चाइसँ हमर आदर करी। हमरा लोकनि पवित्र पोथीके बड गंभीर तथ्यके एहिठाम देख रहल छी। तहन एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ कि मनुखके धनिक बनाबऽवला, मनुखके गरीब बनाबऽवला, मनुखके रक्षा करऽवला सब किछु वएह छथिन, अर्थात सम्पूर्ण सृष्टिके सर्वाधिकार प्रभुके हाथमे छनि, प्रभु यीशु मसीहके हाथमे छनि। आगाँक पद 20 बताबैत अछि जे गरीब लोक खाली गरीबेवला नहि रहत, अर्थात ओ खाली गरीबे बनि कऽ एहि संसारमे जीवित नहि रहतथि। एहिसँ ओहि बातक बुझैत छथि कि जँ हम मानि लियौ आकारक आराधना करनाइ आरम्भ कऽ देने छी, आकारक पूजनाइ आरम्भ कऽ देने छी, अहाँ भने गरीबे किएक नहि रहू, प्रभु अहाँक जिनगीमे काज नहि करतथि। किएक तऽ परमेश्वर केकरो मुँह देख कऽ नहि, मुदा हुनक पवित्रताके देख कऽ हुनक सहायता करैत छनि। ध्यान राखबै कि परमेश्वर केकरो मुख देख कऽ नहि, मुदा हुनक पवित्रताके देख कऽ ओ सहायता करैत छथि, ओ हुनका उद्धार दैत छथि, ओ हुनका लेल सब किछु करबाक लेल तैयार भऽ जाइत छथि। परमेश्वरके केओ एहन बाहरी आकारमे बना कऽ नहि देख सकैत छथि आ नहि आकारसँ हुनक तुलना कऽ सकैत छथि। पद 20 एहि बातक दिस इशारा करैत अछि और पद 21 एहि कथाक बड मजबूती के साथ मनुख जाति के सन्मुख में राखैत छी। तकरा बाद हमरा लोकनि पद 22 में देखैत छी कि ई तऽ ओ छथि जे धरती के घेराक ऊपर आकाश मंडल पर विराजमान छथि और धरती के ऊपर के रहऽवला टिड्डी के तुल्य अछि जे सरंगक मलमलक जकाँ पसारैत छथि और एहन दाता छथि जेना रहबाक लेल तम्बूक तान जाइत अछि, अर्थात हुनका लेल तम्बू तानल जाइत छनि। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी कि परमेश्वर सर्वज्ञ सबठाम छथि, सर्वव्यापी छथि और परमेश्वर अपन लोकक समस्त तकलीफक सुनऽवला छथि। मुदा जिनगीक बाटमे जे आन्हरि आ बिहाड़ि आबि रहल अछि, एहि सब बातमे प्रभु अहाँके रक्षा रखवाली करऽवला छथि। भजनकार कहैत छथिन कि भऽ सकैछ कि अहाँक लग पासमे 1000 वा 10,000 खसैक, मुदा अहाँके किछु हानि नहि हैत। ई बड नीक तथ्य अछि जे प्रभु अपन कथामे, प्रभु अपन बातमे अपन लोकक जोड़ कऽ राखैत छथि, अपन लोकक सुर कऽ सुनैत छथि। ई प्रभुक पुकार छनि। जवान तऽ थाकि जाइत अछि आ घबरा जाइत अछि, युवा ठोकर खा सकैत अछि, मुदा प्रभुक साथ ई बात नहि हेतैक। मुदा जे प्रभुक बाट जोहैत छथि, आगाँ एहि तरह हमरा लोकनि 31 पदमे देखैत छी कि मुदा जे प्रभुक बाट जोहैत छथि ओ नव बल प्राप्त करैत छथि, ओ उकावक जकाँ उड़ताह, ओ दौड़िक ताठ, मुदा ओ थकता नहि, मुदा ओ थकता नहि, कोनो परिस्थितिमे हुनक स्थिति नहि भऽ जेतनि। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी कि परमेश्वर बाजि रहल छथि कि जे केओ हमर बाट जोहैत छथि, जे केओ हमरा लेल ढिबरी जरा कऽ हमरा दिस ताकि रहल छथि, हम हुनका अनेरे नहि छोड़बनि वा हुनका अनेरे एम्हर ओम्हर नहि कऽ देबनि। ओ हमर धियापुता भेलाह, हम हुनका कहियो एम्हर ओम्हर नहि कऽ देबनि। एहिठाम शक्तिक मीनार स्वरूप बताओल गेल अछि। आगाँ देखियौ, जाहि कथाक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर ठाढ़ भऽ कऽ अपन लोकक रक्षा रखवाली करैत छथि। पहिला यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 12 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ई बढ़ावल गेल 3 स्वरूप अछि। पहिल अछि युवा विश्वासी जे पहाड़क जकाँ अछि, जे उकाबक जकाँ उड़ताह, आर दोसर पक्ष अछि अपरिपक्व विश्वासी जे विश्वासमे आरम्भ तऽ करैत छथि मुदा कालान्तरमे जाकऽ ओ धोकनाइ बन्द कऽ दैत छथि। आ तेसर बात जे एहिठाम बताओल गेल अछि ओ अछि बड्ड परिपक्व विश्वासी, अर्थात जे अपन जिंदगीके मरतैयो काल धरि अपन प्रभुक संगमे चलताह। यैह बात आजुक दिन हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।